ई बाभक पोता टेम्पू वाला के नीक नहीं हेतै बजर खसुआ के सराधुआ के। ओना के कहलिए जे चल आ गली में उतार दिहो, आ तब ओने बाभक पोता पैसा ल लेलक आ हमरा उतार देलक। आँय? ओकर बहु मर जा बहुररवा के भगन फूट जा लकवा धऽ लिया दीदी। ट्रैफिक वाला के, नीक नहीं हेतै भिखमंगा के। की कहते है गाम के लोग जे अइले या घटकट्टी करे ला त बुल्ले बुल्ले लड़ले लड़ले जा रहल छै। उहे बात ना, हाँ, इज्जत प्रतिष्ठा पर के हमरा पहुंचा देलक। 5 गो रुपया बेसी लऽ लेते रहे, लेकिन गाँव में उतारते रहे ने। कतीबा, आँय? हौतीबा, कहै छै की अन्ना के सवारी अन्ना लऽ के जेबै, अन्ना नहि जेबै हम। ओकरा अन्ना के- पहिले कहलियै जगरी में अथी कर ला, रिजर्व कर ला, आ से पाइयो लऽ लेलक आ बंग पता ओनही उतारि देलक गली कुची में, हमरा रास्ता में एते दूर बोलै जाय पड़ैया। आ छोड़ू ना, टांग गारि दुखाइया। फँसत, आब नहि दी कोइ सुनतै तऽ की कहतै? ये कनिया आँय? कहली हाँ। जे लड़का बढ़िया छै कि नहि छै? ये दीदी अगवा तऽ कहलकै लड़का चलबो कर- हीरा छै, हीरा। हाँ। हाँ, और कहलकै घरो दुआर बड़ चिक्कन है। अच्छा। बुझलियै? ये आँय? लड़का अगर बढ़िया हेतै, हाँ। ये ये गाँव के धिया पुता केना करै छै ये? है करत ना। दूर जा, एना कहाँ करै छै अपना गाँव में? देखियौ ना, जुआन जुआन छोड़ सब रोडे धोने रहत। वाह। दियौ ना, चुपचाप चलू ना। कहली हाँ। जे लड़का अगर पसंद पड़ि जेतै ना, हाँ। आ घर दुआर नीक हेतै, हाँ। तऽ इहे लगन में डेट ठेक आ बियाह करियै। आ हाँ दीदी, की? कियाकि आँय? ककरो कहै लए तऽ नहि रहतै, अपन ननद जर जमान के घर में के रखना छै। ए। आँय, अपने के ने करे वाली छियै। ये सास ससुर चिकन घर छै। पर नहि मिलै छै ना, तें दुआरे रखने छियै। हाँ। नहि तऽ तुरते सेठ हेतै पट बियाह कऽ देबै। सुनू ना, आँय? चलू ना, पेड़ा तकैत हेतै, लेट हाँ, होइ छै। चलू ना, चलू, कते चलू, दूर बचल छै? चलू। ये बुआ, ये बाबूजी, देखी देखी सार के फेर मिर्गी उठि गेलै रे बाप रे। घर देखी आब। दबाइ दबाइ जल्दी लाबऽ ना दबाइ। मुँहमे धर, मुँह धर, मुँहमे धर, देव खाइ। दबाइ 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 दबाइ। भगला भगला सार के फेर एबे बियाह नहीं है, फेर एबे बियाह नहीं है। कते बेर बाबूजी, कथी करतै? मिर्गी के बीमारी नहि छूटे, हे, उ बीमारी। एकर एकटा मिर्गी छै और ककरो मिर्गी नहीं छै। आइ हे, एहि गाम में, एहि गाम में बहुते फुराय। आई घर देखी आबऽ वाला हेतै ने, टेंशन से हम बता भऽ गेल छी, कहलियै रे केना साले। कऽ बियाह भऽ जेतै। आब एते टा भऽ गेलै, आँय? एक रत्ती के बीमारी छौ, साथ दाबि कऽ रखबै से नहि। आँय? बाबू। रे बियाह हुआ दही। हम दाबे के बहुत दिन कोशिश करै छियै, लेकिन दबेबे नहि करै है तब। जा, नहि नहि दबाइ छै, नहि दबाइ छै। बाबूजी नहि मारतै, आइयो के दिन में करबी। चुप चुप। कनिया, एहि बेर यदि ई रिश्ता टूटि गेल ना, हाँ, तऽ सार के कुटी कुटी काटि देबै। नहीं रिश्ता टूटते बाबूजी, हिन टेंशन नहीं लेते। उठो उठो, हम जा चल आते घटक ऐसे हम मिलबै छी। हाँ। कथी घटक बाबू? ये नहीं आओ, अरे बाप। ये नहीं आओ। कहै छै अहाँ कथी घटक? के बस तो होई करै होई हबा बियाह होते हम किए साल लगन में, बुझलियै? हमर बियाह होते बाबू, नाम नाम हमर बियाह होते, नाम नाम हमर बियाह होते बाबू, हमरा बहू होते, हमरा बहू होते बाबू, हमरा बहू होते। बाबू नहीं बहू होत। जा। ला, बाबू नहीं होते, बाबा बहू। नहीं तन बियाह होत से लड़की बहू होत। अहाँ कनी साइड हटू, साइड हटू, साइड हटू। इनके दे गई बाबूजी, नहीं मारते नहीं मारते। अखन नहि मारबै, नहि तऽ भागि तागि जेतै तऽ आ ओहो काहे रुपैआ। फेरो मिर्गी चलि जेतै, फेरो मिर्गी चलि जेतै। बौआ। हाँ बाबू। चोट लागि गेल? आ बाबू। चिकन से समझाबो। हाँ, अरे बौआ। हाँ। जेना तोहर दोस्त सुखवा के बियाह भऽ गेलै, हाँ, ओकरा कनिया एलै ना, हाँ, आ हमरा अहाँ कहने छलियै ना, हाँ, कि बाबू हमरो कनिया कर दिया, हमरो कर। तऽ आइ अहाँके कनिया हेतै, बुझलियै? हेतै। हाँ, अहाँके देखऽ के लेल अहाँके ई तऽ कनिया कपड़ा के पहिरने रहू, बड़ नीक। अहाँके कनिया के ओहिठामसँ सब हेतै। तऽ बौआ रे, चुपचाप बैठल रहिया, बुझली ना? आ यदि मिर्गी उठबो करतौ ना तऽ साल के हना के ढक के जतने रहिया। खाली अच्छा। बियाह भऽ जाय तकरा बाद तऽ कोनो बाते नहि छै। बाबू तहन तैयार भऽ जाइए। हाँ, तैयारिये छी, बड़ नीक लगै। तैयार नहि छी, खाली मेकअप तेकअप कऽ लै छै, गोर भूरा के भऽ जेबै। अच्छा ठीक छै। हाँ। कनि गोर जाओ, भऽ हम सब मिलबै छी बाबूजी। आ ये सभे चीज मिला के छी पियाबो। जल्दी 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 धरते आबऽ के टाइम भऽ गेल छै। बाबूजी हमरा तऽ टेंशन भऽ जाय एखन चलि जेतै उ सब। कुर्सी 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 कतऽ छै? कुर्सी ला देखी। हाँ बाबूजी ओकरा नहि कथू सटो कहतै। एम्हर एम्हर हटो और हटो और हटो। अभी कुर्सी लगबै हम। हाँ। कन्या सुन ना। हाँ। कहलिया की? कहलिया कन्या। हाँ। जखन घटकैती एतै ना कुटुम्ब सब हाँ। तऽ हम ओकरा गप में लगेने रहब। अंगना छियै। हाँ। कहै छियै की? काके के हाँ देखी देखी। आ प्रणाम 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 प्रणाम। बैसू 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 बैसू। आउ आउ बैस। बैसू ओहि पर जाउ, ओहि महा जाउ, ओहि महा। आओ आओ बैठ बैठ। हम पानी लेने आइली बाबूजी। हाँ कर कर पानि लगाओ पानि लगाओ पानि लगाओ। बैठू बैठू बैठू। और सब कहियो की हाल चाल? और सब ठीक छै, एकदम सब मस्त में। आ ई के छथिन? ई हमर छोटकी दियादनी छथिन। अच्छा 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 प्रणाम। पानि पियल जाउ, पानि पियल जाउ। आ आ देखियौ ई पानि सबके की जरूरी छै। नहीं नहीं नहीं। बैसे जाउ बैसे जाउ। हम कहलहुँ सब और केओ छै? नहीं नहीं बस अच्छा दुनू कोनो दियादनी बात आयल। कोनो बात तऽ अहीं सब फाइनल करबै सर। हाँ, हाँ, अच्छा हाँ, पहिने हाँ, पहिने चाह पर। हाँ एगो आरो कुर्सी लेने आबै छी लड़का के बैठवाला ओहि दूरा पर। हाँ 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 नहीं लेबा नहीं लेबा। कोनो तरह के बात? नहीं नहीं कोनो बात नहीं कोनो बात नहीं है। एक्चुअली छै कि हाँ जे दुनू भाई तऽ नौकरी में छथिन सरकारी जॉब में। हाँ। तो बाहर रहै छथिन। हाँ हाँ। हुनका सबके माने छुट्टी नहीं मिललै। हाँ। तऽ कहलखिन हमर घरवाला हाँ। जे कोई बात नहीं दुनू गोतनी जाकऽ देखाओ। हाँ। हम अपने रहै छी माने टीचर छी। हाँ। सरकारी नौकरी है। हाँ। अच्छा कोनो बात कोनो बात नहीं। हाँ। अहाँ सब आबि गेलियै बुझियौ बियाह भऽ गेलै। हाँ रिश्ता बियाह भऽ फाइनली गेलै। कर लेबै आ तब हमर घरवाला सब विदेश से अयतै। लिअ हमरो बाबूजी लड़का लाख जे छै चलि ने, एली। हम लड़का के लेने आबै छी। अच्छा, अहाँ ए। बिल्कुल टेंशन नहीं करू। लड़का लेने आबै लड़का लेने आबै छी कनि ध्यान देने रहत। उहे तऽ जाइ छी दूगो गोटी आरो खिया दिअ। नाश्ता नाश्ता दे। लड़के के साथे लेने एबै नाश्तो चाय। हमर पुतोह भेलै। ओ पुतोह छथिन। बड़की पुतोह। बहुत सुपर। लड़का के देखाबू ना। देखा देखा दै छी देखा दै छी। देखो धीरे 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 धीरे। हाँ नाश्ता पानी करियो चाह पीबियो आ तकरा बाद लड़का तऽ छेबे करे। कोई बात नहीं अपने अच्छा, घर दुआर छियै। दीदी पहिले अहाँ नाश्ता नहीं करबै हमरा तऽ भूख लगल है। अरे बाप रे बाप ये अहाँ के घर से लऽ कऽ बाहर तक पेटे किया डेंगबैत रहै छी? किया ना पचतै, पैदले चलेलियै अहाँ ऑटो वाला बजल सुबह। कोई बात नहीं कोई बात नहीं जे भी नाश्ता अयतै अहाँ बैठ कऽ छूटे अच्छा, पड़ब, कहलहुँ लड़का देखे की? पड़ब। हाँ चलू जे लड़की अपने के के हेतै? लड़की हमर ननद छथिन। अच्छा अच्छा बाबूजी हटथिन ना। हाँ रखो ठीक छै जे अहाँके इच्छा है से हेतै। आब हाँ एते में खुश छी ना? एकदम एकदम। आब अहाँ डेट फाइनल करू जे कोन तारीख के डेट पड़ै छै। बियाह 15 तारीख के डेट फाइनल। हाय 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 आई दबाई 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 हाय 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 मे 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 मिर्गी आबै छै मिर्गी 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 मिर्गी। आ गई मैं दीदी ये दीदी नहीं चलत ई लड़का फेल ये नहीं चलत हमर ननद के लिए लायक नहीं छै। एहन एहन घर में हम नहीं बियाह करबो। सुनू ना। आ की सुनू की सुनू आ की सुनू? एक तऽ जखन से एली हन तखन से अहाँके ओहि जन हम सबके अथी बर्दाश्त केलहुँ। लीला देखै छै तमाशा। न बैठे के ढंग बेटा के छलै हाँ न बात करे के ढंग छलै आ सब जे एहिठाम खियेलहुँ हमरा सब सब चीज बर्दाश्त करते हुए। 5 साल के छलैया तखने पे उठल छलैया। अच्छा आइ उठलैया तऽ डॉक्टर से देखा। आइ उठैया काल्हि ई रिश्ता के मिर्गी ई मिर्गी अहाँ कपार में साटब। दीदी ये एकटा बात तऽ भूलि गेलहुँ ई हमरा बेरी बेरी आँखि मारैत रहै छै कनखी मारैत रहै छै। हमरा बुझाइया बेमारी के साथ साथ दिमाग भी हाफ ले। हाँ। हाँ ए भैया देखियौ देखियौ। ई बियाह कैंसिल नहीं है। आँखि फोड़ि देबो। आइ जे चलि गेलो तऽ कुट्टी कुट्टी सार खाइ काटि दो। नहीं है शादी। कैंसिल ई बियाह शादी नहीं करबै, चलू। नहीं, हम अपना ननद के हम बड़का हम डॉक्टर अपना से ननद के जिंदगी खराब नहीं कर सकै छी। हम बड़का से देखू, छोटका से देखबो। कोई बात भली नहीं, भीख मंगा ननद से नहीं करबै तऽ अहाँ अपने कऽ लिअ हमरा। हाय, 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 दीदी, दीदी, भागू, बजर खसुआ रे, तोरा से चिकन हमर से भाग। बाबू, हे हे मैडम, बाबूजी नहीं पकड़ाई, भाई गेलै, अब गेलै। बाबू, देखलियै? हमर बियाह नहीं होतै। अब जो कऽ लिअ। हमर बियाह नहीं होतै बाबू। जो जो बियाह। हाँ। बहु कर दिया। हाँ। केहन बोले भी? एकदम सुंदर, ब्यूटीफुल। नीचा देखी देबो, एम्हर Beautiful. एम्हर देखी तऽ, हाँ चल। बाप रे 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 बाप। चल, बहुत चल। बाबू छोड़ दियौ। आइ ले छोड़। बाबू आइ छोड़ बाबू। दियौ। आ गए। हमार में कौन गलती, कौन गलती है? जा जा जा, बाबू के बुढ़ा मिर्गी चले, जूता सुनावे पड़ते, मिर्गी जूता सुनावे पड़ते। बाबूजी, जूता सुनावे बाबूजी पड़ते। उठ ने, बुझाइया बाप के एहन बीमारी तै से बेटो के हमरा त ई टेंशन में हमरो साई के नहीं कहीं रहे। उठू उठू बाबूजी। खसि पड़लियै। अहूँ के मिर्गी चलि अबिया बुझाइया। हट, मिर्गी चले, मिर्गी चले। बेहोश भऽ गेल छलियै। कहीं कि एकरो पता चलि गेलै जे हमरा तऽ अपने मिर्गीके बीमारी अछि। बाबूजी हिनका बीमारी है मिर्गी का, हम सुनि लेलियै, हिन झूठ बाजै छथिन। बाबू, चलो। बाबू, अगर खसुआ बियाह नहीं होते हमार, आब हमें नहीं ते रारे मौसम बात नहीं ते भटकबै, बतू के तरह महकबै। सार अहिना रहि जबा जिंदगी भर। बियाह आइ जनम कथी, 7 बेर जन्माबे तब ने बियाह होतो। एहने निठल्ला भऽ कऽ बौआइ हे आ ढहनै हे, सबके कंठी मारी अही। देखिए देखिए, कोई बात नहीं भेलै बियाह तऽ नहीं होतै, देख कोई दिक्कत देखी नहीं। केहन है। कम से कम लकवा नाश्ता वाला तऽ के भरि चाल नहीं सुधरतै। आँय? देखियौ, भरि पेट देखियौ। नाश्ता तऽ करब, बिस्कुट तऽ खायब ना। देखी चाल नहीं सुधरे वाला है, हमहूँ चल जाइ छी नैहरा, आइ घर दुआर हे में नहि कन्या, रहै छै। सुनऽ ने, हे सुनऽ, मिर्गी हे, वाला के हे। खानदान में। अरे केकरा कहबै, एकटा बेटा राम के, ओहो नहि काम के, एहि बेटासँ पोता नहि हुअ बला हौ बाबू। आब नहि हिम्मत छौ, आब घटकैती एतै, ई 11 हम घटकैती घुमलैया, 45 पहुँच रहल छै उमर, कहत एकर बियाह हेतै। जँ एहन बेटा रहए ने तऽ ककरो गरामे नहि बनबैयौ दर्शक बल बस।